छियै कि कथी छियै हमरा त लागै कि 12 गो लोग मुंह से थूक द देतियै बात करै बेटी के बैठल न दुटा के लए के आज काल जेबै दुटा के लए के जाइत रह दुटा लए के बरु बिक माउर खा लेबै पोखर में डूब जेबै लेकिन घुस के नकथबरी से कर देलियै त से रहते त नै हेतै एठिना का चंद्रमुखी नाम आ दुखी कर के रख देने छै ई भैदाही के से पसंद नै छै त ओथे रहतियै दोसर से कर लतियै my के पर चाहिए ककरा घर पर चा केकरा अहाँ के गारि दै छी के घर पर चा हमरा से अलग दीपनी अहाँ के गारि दै छी अहाँ के भै तेल बेचनी अहाँ के गारि दै छी बाप कमेला खाइ छी किया हमर भाय बाप के कमाई खेबै किया खेबै मुंह गाय छी कनिया जे दे कमा के खाइ ला अपन मुंह नै देखै छियै के हम केन छियै जे से कना छियै अहाँ केन छियै जे भाय कना छियै भाय कमाबै ना किया रहबै देलियै ओते सम्पत्ति ने जते मांगना रहतै केना देलियै अहाँ के बाप के कमैला खेने छियै जे हम जते मांगना रहतै किया नै देलियै मैं के औकात नै रे दै के मैं के औकात अरे ई कहू ना ई कहू ना जे हमरा बैठ के गुनाठी लागल छै खाय के पता छै की पता दोसर से पैसा करना है दोसर से रखना है नहीं राखबै अपन अच्छा से हमरा पकड़े अच्छा तोरा बेटी पर किया लाइट पड़ल रहै छी एना आबू त ई जे 8-9 महीना भ गेलै एठिना खुट्टा गाड़ने य किया कते बर्दाश्त करब एकरा एगो हिल के पानि पिए जे हम उसैन उसैन के देख ला हां पूजा हमरा पर लागल छै सो की लागल के चाहिए हमरा से पहिला के छियै तू के छियै एठिना रहे वाली हम के छियै हम बेटी के लेबो पुकारि देबो लार तर में मुड़ी के घुसा देबो बुझली धनवाल बाटाई हमरा घुसा देबो शांत तोरा जे नहीं कुछो कहै छौ ते तोहर मगजी तोड़ हमरा कुछो कथी जे हमरा बेटी के ने साउस देखऽ चाहे छै ने घर वाला बात पता नहीं हमरा बेटी के ने साउस देखऽ चाहे ने घर बेटी एठिना से के रखने या यार के रखने या भतार के रखने के चाहिए जनमल बाटाई हमरा बेटी के बारे में तू बजबी तू एना बजबी त टोला मोहल्ला के टोला मोहल्ला भाना लंका में डंका लागत बढ़िया है कहै छौ ओता जा चाहे की कहली हन आज सुन ना पहिला हां बोल हां बोल जा चुप दुआ ना ना रहे तू चुपली के ना ना तखनी हम चुपली चुपली करी दांत तोड़ के हाथ में कटा देबो ई बात की भेलै बोल भैया सरी नहीं भेटल बोल करबू करेला की करबो गलो गलो रक्षा छनी आखिर बात की भेलो की ले ओता जा छै त पैसा मांगे छै ऑटो के ना पैसा कहि बाप के पठा देल पैसा कहि my के पठा देल एकटा मुनसा जे छै बियाह केना जी से दिन रात हमरा मारै छै पीटै छै कैसे ए मुनसा दिन रात नै मारै छै ए कते झूठ बोलै छी चुगल खरनी कहि के कहि ना एठिना भे के ल के रहबै से नै छै कथी एकरा पैसा रखल छै बैठल बैठल खैबी आ तैया तैया करबी कहलियो की दाय रहबै छै हम केन छै जे से ना नै हेतै बेटी एते अथी करै छै ने त बाड़ी वाला छै ने वएह बेच के अच्छा मुंह गार के चिकन छै बाड़ी वाला बेचबै कहियो त केकर हिम्मत छै बेचै के खाना खाय ले तू कत भागल जाइ छै खाना खाय ले बाप के कलेजी उसैन के देने छियै से खिया देबै दाल में जनमल बाटा बेटी के बारे में एक बेटी के खबरदार बेटी के पक्ष नै ले सकै छियै सरिनिया के चुप ए सरिनिया तू छी तो पूरा खानदान देखियो बाड़ी वाला खेत बेच के बाड़ी वाला देखै छियै केकर हिम्मत छै बाप रे बाप जनमल बाटा पूरा तू कथी तू केना ले बेचबै हम बेटी के सब दिन एता रखबै जे आखिर लाइत मुरा तोरा सब बेइज्जती सुनै एते जे खर्चा करके बियाह कर लियै से कतऽ से अइलै घास दूर छै बेच लै छियै मरला बा सिंगला बा कमा के देलक रह बेटी के बियाह करे ला फेर फेर तोड़ के रख देबो तोड़ के रख देबो छिट्टा से छिट्टा के तोड़ देब हम बुझलियै मूंग के दाल के हम नै धरे बुझलियै देखियौ हमरा दरबी भेट जाय तने बका भागली तने बेटी के हमरा तू अथी ले हिला हिला देखियौ कते दम बक्कर भागली तने खिचबो तो खिचते रहबो रख दे बुझली लाश हो जा छो ना बेटी के संग भेजा देबो जमीन नै बेचा देथिन ना बेटी के बियाह में केना सब देख जाइ छी अपन घर वाला के फोन करबै आ तब दुनू my बेटी के लीला जो जो कल जा तोरा बाप के लाग एक रति जे छै से ओकरा गांव घरक लज्जा नै छै ए सुना दे हमर सुना दे कथि भेलै ए तू जी एक साल से जे छै से त घरोसने छ ह से किया घरोसने छ सासुर अपन घर होय छै एतऽ से ए बुढ़बा बिचवा बाज नै सकै छी हमरा घर में त लड़ाई भेबे करला आता हमर मूड खराब नै कर कतौ जाल छै परसेना टोक देत रहै छी कतौ परसेना टोक दै छै से नाजायज कहै छियै हां कथि के नाजायज कहै छै चा अपना नैहरा में तोरा तोरा गामक लोग छियै तोहर नाना हेबो किछो हेबो लोग छै हमर ससुराल दे पैसा मांगे छै जाति दात जाके हां त पैसा मांगते त अडी गए करब कि ओकर समस्या के समाधान होय छै पाय के मांगे छ ने त एतुका दूगो लोग जेतै बुझलह कि नै तोरा तोरा ससुर के तोरा घर वाला के बजा के ओतऽ पर पंचायत हेतै तै हिसाब से तै दुआरे लोग घर छोड़ देतै पहिने त जे छै से झोटा पकड़ पकड़ के लिरियाबै खाय ले नै दे पुतोह का तखन हमरो ओहिना करै छै तखन पुतोह सब घर बसै हैं पहिलका बात किछ बुझै छ कोनो नै बुझै छ से बात त नै छै हम अपना हमरा तो दुख दे हम नैहरा में रहै छै त ककरा की ले अरे दुख लोग बर्दाश्तो कए के अपन घर पकड़ने रहै छै, अपन खुटा के नहीं छोड़ै छै, बुझलक कि नहीं? आई साल भरि से एहिठाम से सौंसे गांव में धुरछी धुरछी थू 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 लोग करै छै। की करबै त? आ तोरा देख देख के दोसरो जे छै बाप हमर नहीं बुझै छै त की करबै त? भौजाइ से दिन रात लड़ाई करै छै हमरा भौजाइ। सुखला सरला के बेटी जे छै से काल्हि से my से झगड़ा करऽ लगलै ने, फलामा के बेटी छै त कहाँ एना होइ छै, तहन ओकरा दबा रहल जे फलामा के बेटी के इज्जतो त देख लही जे केहन छै। त ई सब त कने कान में बात अनुभव ने जे हमर त हमरा नहीं सुनावे, जा हमर my के सुनाबिया, हमर my जे हमर दुख नहीं बुझै छै से हमरा कथि सुनबाबै छै? आ हमरा भोर लड़ाई भेल छै अखनी, हमरा मुंह खराब नहीं कर। हम त हमर भौजाइ नटिनिया कत कहाँ से तोही करबे न छला ना। अच्छा त ठीक छै, हम दूगो लोक अबै छी तोरा my के बुझबै छियै, तोरो कपार पर दै छियै बैग, तू चल आ नहीं हेतै त तोरा संगे हम दूगो लोक चलै छियै तोरा ससुर ओहिठाम, तोरा दुख नहीं दै ला, मारपीट नहीं करै ला, अगर पाई कौड़ी छै तो ओकर निदान हेतै, हम सब गज गज ले। हां से बात करबै। आ कत जा लगै छै त अते ना से रहै छी, आ भाव संगे झगड़ा करै छै, फलाना करै छै, से हमरा नै एकरो सब के ओकाय छै जे तोहर जे छै तोरा अपन घर वाला पर लोग सुख करै छै कि तोरा जे छै से नैहर में देता भए देता सब। भौजा जखन 10 टा घर पर लकै हमरा जा के पहले से समझा, गहना गुड़िया गहना गुड़िया खाना पीना हुनका लगे। आ तब हम सब बात कहबै सुनथिन। हम हिनके लगन जाय छलियै, जब देखलखिन जे एहन घर बर छै त हमरा बेटी के नहीं ने बियाह करथिन रहे। आप कहथिन 8-9 महीना से हमरा बेटी के छोड़ने छै, कोई नहीं आबै छै विदाई करला, एतऽ तक मेहमान में फोनो फान नहीं करै छै। आ तब हमर पुतहु तऽ जानते छथिन कोई आखिर बेटी एते दिना रहते त केकरो भाई भौजाइ देखऽ चाहतै, आ से ओकरा बेटी लए के हमहूँ दुर्गजन होइ छी, हमर बेटी के तऽ हेबे करैया गंजन। अच्छा सुनो, आब हमर बात सुनो, हिनकर बेटी भेटल रहनि, कनी बेटियों के हम कहलियनि जे बड़ बड़ दुख सही सही के पहिने रहैत रहे पुतहु कि ने गंजन होइत रहे, ताहिके बाद ओ अपन खुट्टा नहीं छोड़े, कहै जे नहि आब सासुरे में एलहुँ, एतै जे छै हमर सारा बनत, एतै जे छै हमर सुध श्राद्ध सब हैत, ओहो बुझेलियै। कोई बेटी के नैहरा में नहीं बनै छै। अगर हम करेलियै ने त अपन 1 बीघा के खेती छोड़ के काल्हि गारंटी देलियै जे हम 2 गो लोग चलै छी हिनका बेटी के संग में लेबै, जेबै एकरा ससुर के, एकरा जे छै से कहै के मतलब घर वाला के ओहिठाम कहबै, दूगो समाज कहबै, हम गारंटियो लेलियै रहे। लेकिन केओ जे बियाह करेतै तऽ ओ की करतै, ओहिके बाद एते नहि करै छै। हम केओ बियाह करेतै तऽ हिनका परिवार के परवरिश करेतनि। परिवार के सुनथिन, उ जे छै कहि रहल छै सिर्फ ज्यादा नहीं छै, 21,000 रुपया बाकी छै, आ ताहि खातिर 21,000 के जना लगै छै 21 लाख रुपया हम रखने छियै, तेना हमरा बेटी के छोड़ देने छथिन आ गंजन केने छथिन। अरे से बात नहीं हेतै, सब तरहक व्यवस्था लगतै, बुझलखिन ना? 21,000 बेसी नहीं भेलै, नहीं हेतै तऽ अंत में हम सब हिनका लेल बेसी नहीं छै, लेकिन हमरा लेल तऽ गरीब के लेल जे छै से बहुत छै, उएह बहुत भेलै। ठीक छै, हम सब गछि लेबै, लेकिन हमर सबके पाइ दए दिहथिन, पाइ तऽ हम सब लइए लेबनि, बुझलखिन कि नहि? लेकिन एना नहि होइ छै, विवाह करेनहार जे छै विवाहे टा ओकरा कथी के लोभ विवाह में? हिनका हम प्यार पकड़ के कहै छनि काका बेटी हमरे नहीं, बेटी 10 के होय छै, बेटी हिनको छै, लेकिन केहुना के हमर बेटी के घर बसा देथिन, नहीं तऽ हमर पुतहु घर में किछो कर सकै छै, भऽ सकै छै जे आगो लगा देतै, नहीं तऽ किछु भऽ सकै छै। से ओकर बापक मजाल छियै, नहीं हेतै तऽ हिनका अंगनो हम 2 गो लोक के लेने अबै छियनि, 2-4 गो जनानियो के लेने अबै छियनि, बुझलखिन? आ एकरो बाप के फोन करै छियै जे ई जे छै से घर में कुफर नहीं मचाबै। बुझलियै जे हिनकर बेटी बहुत दिन रहलनि हँ, लेकिन बेटी के रखनाइयो बेसी दिन ठीक नहीं छै, बुझा कतौ तू बुझि जो। बेटी के स्वर्गे बास कि ससुरे बास होइ छै, बेटी के नैहरा से डोली उठै छै, ससुरा से अर्थी उठै छै। नहीं कह देतौ ओते, ओकरो बाप के मजाल नहीं छियै, मनुख छियै, खून करतै फांसी पड़ि जेतै। बेटियो कनी बुझाबू, काल्हि पठाबू, काल्हि खुना जैथिन तऽ। हाँ हम जेबै, हम जेबै एक दू घंटा। ठीक छै तऽ जाथिन, हम अपना बेटियो के हम भेजै छियनि आ सब लऽ के जाथिन, केना हो बेटी के घर में। अते ना my बहिन my आ भौजाइ मात्रे दुख दैत रहे आ उलहन उपरा के दैत रहे। आ तऽ हमरा गामो समाज के लोग अखनी पूर्वा हमरा एहन बात कहतै कथी कथी हम नहि रहबो। सुन ने, उ घुंघरू चाचा से जे तोरा बियाह करेलको हन, तऽ उएह एखन भेटलखिन हन, सब बात कहै छै काल्हि खुना आइ रुक, काल्हि खुना 5 आदमी के साथ तू जइ। हम रुकै वाला हमरा अखनी उ बुढ़बा हमरा एक से बात कहलकै कथी ले ओगारना छी नहीं रा, कथी ले एना कथी ले कथी चम एना जे जइबी ना हमर दोस्त एतऽ भौजाइ दुर्गजन करबे करै छौ, आ ओहिना जे छै से हम जाइ छियै, ओकर मुँह हम देखै ले नहि चाहै छियै। साउसो कते हर जइया छौ, ताहि दुआरे तू नहि जो। कनिया ये ई मौगी जनवालवा दाही कुछ कहने हेतै तब त एते भागै छै। वाला जा चंबर दुर्गा और खा के बर मार जाब हम कथी के नाटक शुरू भऽ गेलै। दोसरा घर में काम करै रहियै, अहाँके जोका फुर्सत नहि छै जे ई पहिला नाटक तमाशा करबै। ई पहिले उ सुनली बोली जे चुप रह, हम जाय। बाप रे बाप, एना सुनू ई नाटक करैया, फेर जात आ कतौ से बैठल बैठल फेर चलि जात। हरी दी पेठी फेर चलि आत घुमि कऽ। घुंघरू बुढ़वा कहलकै कि जे काल्हि 10 आदमी 5 आदमी के लै छी आ तकर बाद साथे जइहे तऽ नहि कुछ कहतौ। कथी? एना उचरी नहि जेबही तऽ गंदा कथी 10 आदमी के कथी 5 आदमी कहलकै घुंघरू बुढ़वा जे करेलकै हम ने तऽ घुंघरू चाचा अखनी मिललखिन रहे तऽ सब बात कहलियै। ए तऽ कहलकै अहाँ एना माय कर। छियै कि कथी छियै? हमरा तऽ लागै कि 12 गो लोग मुँह से थूक दऽ देतियै। बेटी के बैठल दुईटा के लए कऽ आज काल्हि जेबै दुईटा के लए कऽ जाइत रह दुईटा लए कऽ बरू बिक माउर खा लेबै पोखरि में डूबि जेबै लेकिन घुरि अहाँके कऽ बात नहि आ घोड़ा के